देखियौ, एहि मन्दिरमे जहियासँ स्थापना भेलै ने, ई वैष्णवी काली नहि छथिन, तऽ जहियासँ स्थापना भेलै तहियासँ आइ धरि जे छै से बलि प्रदान एतऽ भऽ रहल छै। लोकके अपन अपन मान्यता। एतऽके जे काली छथिन, हमसब दक्षिणेश्वरी कालीके पूजा होइ छै एतऽ धनकी गाँवमे, तऽ ई दक्षिणेश्वरी काली जे छथिन से बहुत सहाय छथिन। अहाँ सब जे हिन्दू वैदिक सत्य सनातन धर्मके लोक छनि। जय माँ काली। नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल उपस्थित। अहाँ सबके बीच अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। अखन हमसब रहिका प्रखंड के धोनकी गाँव में छी और जे कि एहि माँ काली के दरबार में छी अखन। और बता दी, ई काली मंदिर जे धोनकी गाँव में पड़ैया और जे कि 2008 से लऽ कऽ अखन तक 2024 तक, यानी 16 साल से ई पूजा भऽ रहल छै। माँ काली के एतऽ आराधना कयल जाइ छै, जेकि कहीं ने कहीं दूर दूर से एतऽ लोक आबै छनि और आसपास के जे छनि ई माँ काली के पूजा यानी कार्तिक मास में मनायल जाइ छै। और ई देख सकै छी माँ काली के जे प्रतिमा छनि और हमेशा एहि तरह के छवि हमरा सबके अंकित होइया। और कार्तिक मास में लगभग ई जे छै अमावस्या के दिन ई काली पूजा मनायल जाइ छै। और पंडित जी एतऽ छनि, हिनका से बात करब, जानकारी लेब। और अहाँ एकरा बता दी, माता के जे दरबार में आइ जे हमसब आयल छी, कते सुशोभित एहि जगह के प्रतिमा है और कतेक नीक लागि रहल है दरबार में। आइ कहऽ के जरूरत नहीं है, माँ काली के दरबार में छी और एतऽ गणेश जी विराजमान छनि, लक्ष्मी जी विराजमान छनि। और देख सकै छी माँ काली के जे एहन भव्य प्रतिमा। बिल्कुल एतऽ पंडित जी छनि, हिनको से जानकारी लेब, बात करब। पुजारी जी, सबसे पहिले अहाँके प्रणाम करै छी और एहि पूजा के लेल अपने एतऽ पूजा करै छी, विस्तार से बात करब। आइ पूजा भऽ रहल है अमावस्या के दिन माँ काली के, की जानकारी देबै जे भी दर्शकगण छनि जे माँ काली के पूजै छनि और कहीं ने कहीं हिंदू सनातन धर्म में माँ काली के सबसे प्रथम जे छै एक अलग अलौकिक दर्जा गेल देल गेल छै, की कहबै? माता काली के पूजा 2008 से समस्त ग्रामीण के बीच भऽ रहल है और सही ढंग से सुचारू रूप से पूजा अर्चना भऽ रहल छनि। हँ, लोक उत्साहित छथि। हँ हँ, लोक उत्साहित छथि पूजाके। बहुत बहुत धन्यवाद, अहाँ जानकारी देलहुँ हँ। आसपास के और भी लोग सबसे जानकारी लेब जे कि एतऽ मैया के दरबार में आयल छथि और कहीं ना कहीं आस्था छनि। दूर दराज सब अहाँ सबके बता दी, रहिको से लोग आके एतऽ दर्शन करै छथि और आसपास के मधुबनी के तमाम क्षेत्र के जगह से एतऽ आके पूजा मैया के करै छथिन। की नाम भेल अहाँके? हमर नाम अछि ज्ञानी कुमार। पूजा के सदस्यगण छी अहाँ? जी, एमकी बेर जे छै ने हम पिछला 5-7 सालसँ पूजामे सहयोग अपन दऽ रहल छियै, मुदा एमकी बेर जे छै से हम कलश कमिटीके जे छै ने से मेन सदस्य जे कहि सकै छियै से छियै अभी हम। कलश स्थापना भेल रहे जे दिन क्या सा कन्या मतलब जे छै जल भरा भरऽ गेल छलखिन? देखियौ, कलश जे भरेलै ने से कलश अहाँके 31 तारीखके भरायल कलश, और 31 तारीखके जे कलश भरायल तऽ प्रधान कलशके लगा कऽ 187 गो कलश छल टोटल, जे हमसब एतऽ से मैया दरबार से जीवस जाइ छै आ जीवस नदीके जल लगै छै से एतऽ कलश स्थापना और सब विधि पूजा व्यवस्था जे छै एतऽ से तहिया से स्टार्ट होइ छै, प्रारंभ होइ छै। और आइ अहाँके दोसर दिन अछि पूजा। काल्हि प्रारंभ भेल, रातिमे निशा पूजा भेल, आइ ओकर दोसर दिन अछि। दिनमे खोइछ भरायल, पूजा पाठ, खोइछ भरे भरैके जे कार्यक्रम होइ छै से भेल आ खोइछ भरेलाके बाद जे अपना हिन्दू धर्ममे जे बलि प्रदानके कार्यक्रम होइ छै, किछु गोटेके जे मान्यता रहै छनि जे पूरा होइ छै तऽ मैयाके चढ़ावा चढ़बै छथिन, तऽ बलि प्रदानके कार्यक्रम भेल। आओर अखन देख सकै छियै एतेक हुजूम जे लोक सबके आबि रहल छै, श्रद्धालु सबके। अखन संध्याके समय छै, सब मैया रानीके अपन अपन श्रद्धाके हिसाबसँ आरती करऽके लेल एलखिन यऽ। एहि मंदिर में बलि प्रदान के सेहो होइ छै? जी, देखियौ, एहि मंदिर में जहिया से स्थापना भेलै ने, ई वैष्णवी काली नहि छथिन, तऽ जहिया से स्थापना भेलै तहिया से आइ धरि जे छै से बलि प्रदान एतऽ भऽ रहल छै। लोकके अपन अपन मान्यता। एतऽके जे काली छथिन, हमसब दक्षिणेश्वरी कालीके पूजा होइ छै एतऽ धनकी गाँवमे, तऽ ई दक्षिणेश्वरी काली जे छथिन से बहुत सहाय छथिन। अहाँ सब जे हिन्दू वैदिक सत्य सनातन धर्मके लोक छनि तिनका सबके ई विधि पता छै व्यवस्था। तऽ बहुत दूर दूर से बहुत गाम गमैतके लोक सब अबै छथिन, अपन मान्यता एतऽ जे अर्जी लगबै छथिन मैयाके दरबारमे ओ मैया पूरा करै छनि। तऽ गाम गाम से लोक सब अपन एतऽ चढ़ावा, ओ बैल होइन, फूल होइ, प्रसादी होइ, चाहे कोनो अन्य तरहके मंदिरमे चढ़ावा जे होइ छै से चढ़ाबै छै। इएह क्रममे जे छै से अहाँके एतऽ बलि प्रदान सब बेर होइत अछि जी। 2008 से लगभग अखन तक 16 वर्ष से ई पूजा भऽ रहल छै। और की कहबै जे और दूर दराज के लोक आबै छै, जेना रहिका से, बेनीपट्टी से, अरेर से, एम्हर मधुबनी भऽ गेल, एम्हर सप्ताह भऽ गेल, एहि सब तरहके लोक सब आबै छनि, तऽ कतेक की व्यवस्था है समिति द्वारा एतऽ भऽ रहल? एतऽ व्यवस्था अहाँके जे दूर दराज के कुटुम्ब सब आबै छथिन, चाहे जे श्रद्धालु सब आबै छथिन, हुनकर विशेष व्यवस्था छै। बगलमे अहाँके कमिटी के पंडाल छै, ओहि पंडालमे हुनका बैसायल जाइ छै, और जे व्यवस्था हेबाक चाही एक कमिटी के तरफ से, हुनका जे स्वागत हेबाक चाही, ओहिमे किनको कमी नहि होइ छै। और अहाँके बता दी कि एहि जगह पर हम तऽ अहाँके पिछला 5-7 सालसँ छी। एहिसँ पहिले हमर स्टार्टिंग भेलै तऽ हमर बाबूजी सब रहै छलखिन मंदिरमे, और हम एहिके बाद हमसब रहै छी अखन, एतेक बीत गेलै। तऽ अहाँके एम्हर जयनगर से दरभंगा तक बेनीपट्टी बसैठा जे अछि, और एम्हर फुलपरास तक के आदमी सबके हम देखलियै हन। आब हर गाँव के आदमी के तऽ नहि, लेकिन आबै छै दूर दूर से तऽ पता चलै छै ने, बाप रे बाप, एते दूर के आदमी एलखिन यऽ। सही बात। उएहमे केओ किनको कुटुमो रहै छथिन, केओ बिना कुटुमो के जे घुमै फिरै एलखिन दोस्त महिम, तऽ सेहो सब एतऽ आबि आबि कऽ अपन अपन चढ़ावा चढ़बै छथिन। बहुत बहुत धन्यवाद, अहाँ जानकारी देलहुँ। और अहाँके बता दी जे एतऽ छै दूर दराज से लोक आबै छनि मैया के पूजा लेल, और बलि प्रदान के सेहो एतऽ प्रथा छै, जेकि बलि प्रदान जेनाकि हमरा सबके पता चलल दक्षिणेश्वरी काली मंदिर के रूप में एतऽ मैया विराजमान छनि। और देख सकै छी मैया के जे प्रतिमा एक अलौकिक रूप बता रहल हन और देखाबक में एतऽ आबि रहल है। और भी लोक सब एतऽ छनि, देख सकै छी महिला सब जे छनि, एतऽ दिया ई सब बारि कऽ माँ भगवती के, माँ काली के आराधना करै छनि, और पूजा कमिटी के लोक सब सेहो एतऽ सेवा दऽ रहल छनि। और आइ धरि एतबे, फेर अगला कोनो प्रसारण में अहाँ सबके बीच रहब। अहाँ देख रहल छी मिथिला सिटी न्यूज। एहि वीडियो के बेसी से बेसी शेयर करब। बहुत बहुत धन्यवाद।